चम चमकनी सिरो के पागे सोहावन लागे नैना में काजरायानु पागे सोहावन लागे अस्थिर से। नैना में काजरायानु पागे सोहावन लागे नहीं मारे है धीरे धीरे चलिया चरण पाटे सुंदर नारिया तेलो रे यो नाए मन का चिंता छिनारिया तेलो रे यो नाए मन गयान सुंदर दुल्हा के काजल हो नाई मन गयान सुंदर दुल्हा के काजल हो नाई हिनका बहिनी छी नहीं नहीं लेट मत है बस आन के है यौ यौ कते खांसी भऽ गेल है यौ पंडीजी यौ आँय? की कहू परेशान रहै छी दिनो बियाह कराबै छै रातो बियाह कराबै छै नहाय के फुर्सते नहीं है अब छोड़ू ना लड़का के जल्दी मंगाओ हमरा दोसरो जगह विवाह कराबै के छै या खड़ा है बोलाउ ना हम तऽ सकेत गेली नीचा नुहर न हमरो बेइज्जती होई है देख देख चल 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 बैठ बैठ पलथी मार कर हाँ देखिए की बात ए की बात सही से बैठू ना बकलेल छी की बा आ मामा हाँ अब देखो ना ये मर्दबा कहीं बगलेल अरे पंडित जी है वो हाँ पंडित जी तो हम कुछ कही वो तोरा बियाह करौ तो हाँ तू सोच भक बैठी जेना जेना कहै हो तेना तेना तू करही वो पंडित जी छथिन लड़का बुझाय बकलेल है बकलेल नहीं है वो कहियो जैसे कुछो देखने नहीं है वो सब दिन बाहर रहले देखले नहीं कथी कहे ना कि पहले बेर बियाह करै छी। रे तो 4 बेर कोई बियाह करे है, एके बेर करे, तू नहीं देखने छी। आय हाँ तू ही छौ पंडित जी। हाँ तो पंडित जी छियै। लाइसेंस हाँ। यौ अहाँ बियाह करायल छी कि हमर लाइसेंस खोजल छियै? अहाँके बियाह करे से मतलब है ने कि हमरा लाइसेंस से अहाँके मतलब है? कत्ते जोर से बजै छा? आय ओते जोर से बजै छा, मतलब हम हम बाबू हौ। हम मामा। बाबू झाड़ा फिरा गेल हौ, स्थिर से बैठ ना, पंडित जी छथिन। त पंडित जी के हमर बाबू नहीं एते जोर से हमर झाड़ नहीं है। दोना दे करबा त कह दै छियो ठीक नहीं होतो। ये हमर हमर आदमी के बियाह ना है, अजगरवा के बियाह है। हमर बाबू सीधे तोर टांगी तोड़ देतो, पहलवान के बेटा छियै। लड़का निमन रहते देना बैठे बुझाय बकलेल ही। धकीचा धकीचा मामा। अहाँ और शांत रहो, लड़का बकलेल में बहुते पढ़ल है। हाँ। बकलेल नहीं छी, हम पढ़ल छी। हाँ। अहाँ बियाह करल छियै ने? त तोरा मन कथी सराज करबै आयल छियै? नहि तऽ बियाह करल आयल छियै ने तऽ प्रेम से बैठू, निमन जकाँ लिअ अक्षत लिअ पहिले अपने। दूर ई कथी है? अक्षत है। अच्छा है। हाँ। दूर आ, वहाँ से लड़की के मंगाओ ता। ई त चाउर हो। साफे बकलेल ही लड़का। एगो पंडित जी। मामा चाउर खैबा भूजा भूज के। पंडित जी लड़का बहुते पढ़ल है, बहुते तक। बहुते पढ़ल है कि सब तऽ कहै बकलेल है। ना तो उ सब तो देखना ही नहीं हे, आ जल्दी लड़की के मंगाओ। हाँ पंडित जी कखन छी अथी हो लड़की? आबि रहल छै। दुबा जंगल में गेले लड़ाई करे। नहीं नहीं घर में से निकल रहले, आबि रहल छै लड़की अपना सखी से। आ गेले हो। हाँ आबि गेल। फोकटे में एते सुंदर कन्या बकलेल ढोले लड़का के। हाँ जल्दी जल्दी बियाह कराबा ना। लड़की कहियो नहीं देखने छियै? लड़की देखने छियै, लड़की के नहीं देखने छियै। लड़की देखने छियै, लड़की के नहीं देखने छियै। धिया पुता से तऽ लकड़िए देखने छियै। किया लकड़ी जंगले में रहै छै। मामा हम मामा दुरप्पा मामा कते चलि गेली? कते गेलै रे? मामा के डरे झाड़ लागि गेलै, भागि गेलै तऽ अहाँके मामा। देखियौ तऽ केना तकै छै उल्लू जकाँ। आहा कथी कर कथी कथी करबह? आ विध होते ने। दुबा तऽ जल्दी कराबा ना। केना बजै छथिन पंडित जी सब। आ पंडित जी गोर लगै छियै। हाँ बस बस सही से बैसी। आ 200 रुपया बेसी से देबऽ कनिका जल्दी जल्दी कराबा ना बियाह। आ ठीक है आराम से बैठू ना, हम कराबै छी ने। कराबा ना। सब ढले लड़का छै यौ। बकलेल लड़का। सोन सनक कनिया के उड़ार सन के लड़का। कहियो ने बर के 200 रुपया छै ने जेबी में निकालि के पहिले दे। आ मामा हौ रे की भेलौ? आ झावा मांगै छ। ओम भगवान विष्णु पुंडरीकाक्ष। नाना के टिके बान्हू तऽ। दुबा हमर नाना मरि गेला। मरि गेल? आ बहुते दिन पहिले भोज रहे बहुते बढ़िया कयने। ओम भगवान विष्णु पुंडरीकाक्ष। ओम भगवान विष्णु पुंडरीकाक्ष नमो नमः। ओम भगवान विष्णु पुंडरीकाक्ष नमो नमः। बकलेला भाई केना हँसै छै ई लड़का, साफ ढले। जहन बकलेलू के शादी भऽ रहल छै तऽ एते लड़का बरियाती सब कुमारे नहि किया शादी छै हेतै। देखियौ तऽ नीक सब कुमारे छै। एहि ओ बकलेला जल्दी जल्दी करा ना। लाओ हाथ निकालू तऽ। हाथ निकालियो। हाँ ला। ए, ई हाथ नहि, ई ए, ई पंडित अहाँके बाप बियाह केने है कहियो? आइ तऽ बाप बियाह केने तब ने हम आइ छियै। बाप के बियाह अहाँके बाप के बियाह होता ओही हाथ में बनेबै। मतलब आ मामा आ नहीं नहीं हम भाग जेबो। भाग ने तू कथी को पंडित जी बियाह करबे होने रहो। हाँ ये हाथ है, ये कथी है? ये हाथ नहीं तो कथी है? अरे हाथ में नहीं बनाए, अरे हाथ में बनाए। अरे हाथ में? हाँ। खाई होई। दाहिना हाथ में? हाँ दहिना हाथ में। लाओ हाथ लाओ। भगवान आओ कसाईया आओ। बियाह कथी भेल? कसाईया आओ जोर से नहीं। अरे कहे ढीले रहे। ना बान्हत तऽ कसाइया जोर से बियाह करू तऽ कहाँ कसबै। जेतै? ढीला है ए मैं ते तोरा लागे ढीला हमरा लागे त कसाइया और ढीला कर दिया है बाबा बाबा दादा दादा बाबा हाँ, पला तऽ चिचियाइ छै। बाबा जल्दी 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 जाओ बता ना सोना फाड़ दे जाइयो दादा या धीरे से बनियौ ना लड़का बकलेल ढलेल छै बकलेल तऽ हइये है धीरे से बंदी आ यार बात नहीं बड़ा उठ के जब हम आ ना आराम से बैठू बात नहीं जा नहीं ना अहाँ बद निकालू बद बुझ निकालू पढ़ल लिखल छियै ना हाँ पढ़ल लिखल छियै तीन क्लास ना सीधा भी छथिन आ गुरुजी चितांग छथिन आओ रुका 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 जा ये देखियौ केन केन बांस के काट दे छियै हम माता नहीं तर आई तऽ धगे ऐ के धागे है कनी बौआ के हाथ लबियो तऽ ओहि लड़का से बेसी बकलेल तऽ वही सब बुझाइ छी बायां हाथ लाओ ना लड़की के हाँ बायां हाथ में बने से अहाँ कहितियै ना तऽ हमरा की पता कि अहाँ के नहीं मालूम अरे है धीरे धीरे बानिया हाँ अहीं के दुखाइया हाथ बन्है छै कनिया लड़की के दर्द होइया अहाँके अरे बाप पूरे बुझाइया दिल पर यारा के यारी चलैया हाँ ने क्या लैला मजनू जकाँ अहाँके दिल पर धक्का लगैया मामा छा मामा सर मामा के जाके कहबै हम मामी के सब ढले लगै छै लड़का पीट आबै छै मामा अहाँके माँ कुछ नहि सिखेला अहाँके हमर माय कथी सिखतै सब ढले हम कहि जाइ छियै अपना माय के कहि देब ई कैला एना भेल से बुझै छियै किया एकर माय जे है ने हाँ। दूध बेच लेने है दूध कट्टू छै ताहि दुआरे एना करैया अरे कि ना कोन बाजार में यौ बेलाबान चौक पर बेचने छै झूठा पौधे चौक पर बेच लेने छै नहीं नहीं बेलाबान चौक पर बेचे छै एकर माय दूध हमरे गांव में चौक छै नया बवाली चौक ओही पर बेच लेती आ ठीक है आप भेज देबै झूठ झूठ बात झूठ बात झूठ बात है झूठ बात सब के लेना करै छियै अहाँके माय दूध नहि बेचने है हम तोरा 50 रुपया बेसी से देबो बियाह कराबा के की करबा जल्दी लाबन हाँ हाँ जल्दी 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 मामा बियाह करै छियै अहाँ मामा के हल्ला भऽ करै गेलै छियै एकरा मामे बियाह करतो रे हाँ हाँ आय माँ जल्दी चल जल्दी जल्दी बियाह कराबा के हम भाग जइयो झाड़ू लागल है आब आब कथी करिए भऽ गेलै अब अहाँके बियाह भऽ गेल बियाह भऽ गेलै हाँ आ जइयो तऽ हमरा 3-4 कट्ठा घरारियो देबे पड़त जरूर देब अहाँ चिंता नहि करू अखन तऽ बियाह कऽ लिअ शुभ शुभ कऽ कऽ एते सुन्दर लड़की देलहुँ देखियौ तऽ केओ छै एहन सुन्दर एही बात पर तऽ हमरा छै तऽ गीते गाबि दिअ जे कते सुन्दर लड़की देलहुँ हेँ एना जकाँ झलकैया ओहिमे मुँह अहाँ निहारैत कनि एना में मुँह देखियौ ना नीको नहि है अहाँके मुँह कारी जॉनी लीवर संगे अपने अब लग तऽ हमरा मंजूर है मंजूर है हाँ थाना में खुश कोजागरा भऽ कऽ रहू। सब किछु दऽ देब एकदम खुश है छिके सही से बैसू ना सासू माँ लग सही से बैसै छै ओना कऽ नहि बैसै छै अब कथी करी हो पंडित जी आब कथी करबै आब तऽ विवाह भऽ गेलै हाय आओगी लागल है हते कम लागल रहै बियाह करै छै तऽ सुति रहत कथी करी अब सिन्दूर दान करू ना कनिया तहन ने अपन हेती आ कतऽ लगै है नाक में कि कत्ता नहि यौ देखाबै छी ततऽ लगाबियौ ना माथ में लगाबियौ ना हाँ भेलै सुंदरी दुल्हा सिंदूर लाल धीरे से डलब सुंदर बरयो धीरे से तब हमरा दिया के मांगो में टीका हमरा दिया के मांगो में टीका सुंदर बरयो टीका चोरी अहाँ किया कहै छियै यौ जा कोन लगलै अहाँ किया कहै छियै ओ तऽ विदाइ छै हुनका तऽ ओ कानि रहल कनिया कानै छै अहाँ किया कानै छियै उ कनी से कनाया भीतरी से आँय? ओ कानै छै तऽ अहाँके कानैया ओ तऽ अपना सासुर जाइ छै छोड़ि कऽ तऽ नहि कानब अहाँ तऽ अपना घर जायब ने अहाँ ये भीतरी से कना जाओगे जोर से नहि कानू ने तऽ अड़ोसी पड़ोसी हँसत। सब हँसि रहल छै। कृषि से कराइयो। सब हँसै छथिन। हँसै छै तऽ अहाँके देख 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 ओ तऽ कानै छै। मामा अहाँके की कहै छै तू? ओ कना छै मामा। किया बियाह कर ले ई तऽ खाना ये थूक लगा ले। कल युग भऽ गेलै केहन अब लड़का कथी करियै? खाउ कनिया के लाबा लाबा छिड़िया। तखन ने लऽ जेबै ने अपन। धीरे से ओतेक जा। मामा नहीं उठै छी हम मामा। कोन पागल लड़का ससुरारी कऽ देलकै, कते कपार जरल छै लड़की के। ले उठी है। ढलेल लड़का छै। अहाँ बुधियार छी कि बकले? अपन भारी है। एना के नहि उठल जाइ छै, छोड़ू। आय। हँ देखियौ आब उठबियौ एना कऽ, एना कऽ उठबै तोरा बात मन लगली उठ गेलै। अहाँ जकाँ लड़की कोनो ढलेल छै? नहीं हमरा बुझाइए स्प्रिंग लागल ता तुरंते उठ गेलै या। सुनू लाबा छिड़िया ना लाबा। गाना गाबि कऽ एकटा सुना दै छी। हाँ, धीरे धीरे चलियौ सासुर गालिया दुल्हा धीरे रसे रसे धीरे धीरे ओते जोर से नहीं हाय हाय दुल्हा धीरे एना के नचू घुरू ना घुरबो करै छै पूरा पूरा गलिया ससुर गलिया हे अनार गलिया दुल्हा धीरे धीरे ससुर गली जा। हे भगवान, खेना खेना देना चला। भूख लागल है। खेबो कर लवा के ना भागि गेलै कहू तऽ। बचा दियन हे मामा। चुम्बजे चललनि चाची सोहागिन, चुम्बजे चललनि चाची सोहागिन, चुमा दियो रे ललना धीरे धीरे बजा दियो रे ललना धीरे धीरे। हम जोर से पकड़ ले छी। अहाँ धीरे से पकड़ियो लेकिन चलू। कुम्हार घर जाब ने कोबर हेतै आबियौ। कौन तक जाओ? अहाँके रास्ता नहि देखाइए। से कि नहीं जाब तो। हाँ धीरे चलू।